ओपन कैमरा प्ले स्टोर पूरा क्लियर आएगा। के फोन हमरा लग में किनको हुआ की मकसद से एलहुँ अहाँ, केहन लागि रहल यऽ एतुका व्यू? ई हमर गाम छी। सबसे पहले बात मकसद की गाम छी तऽ गाममे आयोजन रहै, महा आयोजन छै। हमर नाम प्रभाकर मल्लिक छी। एतुका दृश्य देख कऽ केहन लागि रहल यऽ अहाँके? एतुका व्यवस्था केहन लागि रहल यऽ? व्यवस्था तऽ हमही सब केने छी तऽ बढ़िआँ लागि रहल है। सब हमरा सबके तऽ बढ़िआँ लागि रहल है। अहाँ सब जे आगंतुक छी से सब कहबै जे व्यवस्था केना की छै। बहुत बहुत धन्यवाद। युवाओं को क्या की संदेश दे रहल छी अहाँ? सब युवाके अपन जे सनातन धर्म छै ताहिसँ जुड़ऽके लेल ई सब आयोजनके बहुत पैघ जरूरत छै मिथिलाञ्चलमे। जे एहिठाम भऽ रहल अइ ओकर सब सब युवा जुड़ि कऽ कऽ रहल छथि, युवेके कऽ रहल छथि सब आदमी। बहुत बहुत नीक, बहुत धन्यवाद। बहुत नीक व्यवस्था केने छी अहाँ सब, बहुत नीक लागल है ई सब देख कऽ। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। Anjali Jha, TV Times News Network in Bihar से मिथिला समाचार हमर चैनल अइ। आइ हम देवहार आयल छी, एतऽ 1.25 करोड़ महादेव के आयोजन भेल अइ। से हम अहाँके नाम की भेल और अहाँ एतऽ की मकसद से आयल छी, अहाँके एतुका व्यू केहन लागैया ताहिके बारेमे अहाँ बजू। पवन कुमार मंडल। बहुत बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर। ऐसे जवाबे नहि हेबाक चाही, ऐसे सुंदर जे छै से ई अपना मिथिलाञ्चलमे नहि भेल छलए, तऽ एहिठाम तऽ पूरा एकदम चर्चित विषय भऽ गेल, पूरा मिथिलाञ्चलमे शोर भऽ गेलै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, बहुत बहुत। 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग पूजन में जे छै से सब आदमी बनबऽ लए और बाबा के पूजा लए एलहुँ हँ, वएह में सब आदमी आयल छी। हम बाबूगढ़ी से एलहुँ हँ। नवयुवक के की कहऽ चाहै छी अहाँ? की कहलियै? नवयुवक के की कहऽ चाहै छी अहाँ? नवयुवक के में बाबा में सबके आस्था रखबाक चाही, पूजा में भाग लेबाक चाही, पुण्य के काज छै और एहिमे सबके शामिल भऽ कऽ अपन अपन भागीदारी देबाक चाही। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। हम अंजलि झा, मिथिला समाचार से बाजि रहल छी। अहाँके नाम की भेल और अहाँ कतऽ की मकसद से एलियै या और एतुका व्यू केहन लागै अहाँके देख कऽ, अहाँके बारेमे की कहऽ चाहै छी? जी, सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत धन्यवाद, अहाँ न्यूज चैनलके बहुत बहुत धन्यवाद। हमसब, हमर नाम आशीष कुमार झा अइ, हम बेनीपट्टीसँ एलहुँ हेँ, सरिसब गाँव अछि। ई मुक्तेश्वर नाथ महादेव मन्दिरके प्राङ्गणमे आइ 1.25 करोड़ महादेवके पार्थिव के पूजाके जे आयोजन कयल गेल गेलैए, ओहिके लेल एहि कमिटीके बहुत बहुत धन्यवाद। और ई जे महादेव पूजा छै एकर एकमात्र उद्देश्य छै विश्व कल्याणार्थके लेल और मिथिलावासीके कल्याणार्थके लेल एहि पूजाके आयोजन कयल गेलैए, जाहिमे हमसब अपना आपके गौरवान्वित महसूस कऽ रहल छी जे एतेक सुन्दर आयोजनके साथ आ एतेक नीक बात व्यवस्थाके साथ मिथिलावासी चढ़ि बढ़ि कऽ एहिपर हिस्सा लेलथि हेँ। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, बहुत नीक लागल विचार। अहाँके नाम की भेल? हमर नाम भेल कृष्णानंद झा। हमर नाम भेल कृष्णानंद झा और हम एतऽ एलहुँ हेँ अहाँके छोटसँ सहयोग देबऽ लेल कि जे 1.25 करोड़ महादेव पार्थिव महादेवके पूजा होइ छै ओहिमे छोटसँ सहयोग देबऽ हमर गाँवके सब लोग एलथि हेँ। करीब 100 संख्यामे हमसब एतऽ आयल छी और एहि लेल आयल छी। और अहाँ अपना से छोटके नवयुवकके की कहऽ चाहै छी? हम नवयुवकके बस इएह कहऽ चाहै छी जे पढ़ू, पढ़ाइए एकटा एहन सोर्स छै जे अहाँ पढ़ि कऽ कतहु बनि सकै छी और कथूमे दिमाग नहि लगाउ, पढ़ि कऽ अहाँ अपना घरके और घरके लोकके मतलब सफल करू। पढ़ाइके अलावा कोनो एहन ऑप्शन नहि छै जे अहाँके सफलताके ओर लऽ जायत। बहुत बहुत अहाँके विचार बहुत नीक लागल, बहुत बहुत धन्यवाद। दे दीजिए ना एक दे दीजिए ना।